जाल के पानि पिया दै छै। बौआ घरेमे रहिया। की भेलो? किछु नहि। कथी सब खा लेलियै जेना उल्टी होइ छौ? किछु नहि। किछु नहि? अरे बाप, की बात छै? आँय? बात ने, उल्टी किया भऽ रहल छौ? तऽ जब किछु खेलही नहि तऽ किछु खेने हेबी तखन ने उल्टी होइ छौ। माथ घुमैए केना दूर। माथ घुमैया? हँ। बाप रे। माथ किया होइ छै? माथ तऽ तखने घुमै छै जखन अगे। हँ। आओर कोनो बात छै? आओर कोनो बात छै? नहि हो, कोनो बात नहि छै, छोड़ऽ। नहि, बात तऽ जरूर की छै। एम्हर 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 छाहिमे। हँ, की बात छै, तू खोलि कऽ बता गै। उल्टी दुइए समय होइ छै, या तऽ अगरम बगरम किछु खाइ छै तऽ लोकके उल्टी होइ छै, आ नहि तब की कहियौ कि कोनो बात छै तब खुलि कऽ बाज ना गे, बाज ना। हँ बाबू। की बात छै? हमरा धिया पुता छै। तोरा पेट में बच्चा छौ? हँ। पप्प रे बा, गै गै, की केला तू? केकरा संगे मुँह कारी करबे ला गे? केकरा संगे मुँह कारी करबे ला? बाज लगे के, बाज ना रे, बाज, बाज लगे। छोड़, दबा के मारि दूँ। जल्दी नाम बताओ ओकर। आय, के छौ जकरा संगे मुँह कारी केला? बता, कतऽ के छौ? आय, आ की नाम छै, कोन गाम के छौ? पूरा चीज बता हमरा। जा दो, कोनो छै, आब छोड़ दो ओकरा। है गे, तोरा संगे एते बड़का घटना भऽ गेल, हमर माथ के पगड़ी खसि पड़ल, आ तू कहै छह जे छोड़ि दै लए? अहिना छोड़ि देबै गै? जे हेतै बादमे देखल जेतै, लेकिन अखन नाम बता ने, के छौ, अपना गाम के छौ? बियाह शादी के लेल मना करै छलियै तऽ नहि बुझै छलहुँ, एहि दुआरे। के हम की जाने गेलियै? आँय, हम तऽ ई सोचै छलियै कि बेटीके बियाह ओहिठाम करी जतऽ बेटीके नीक जकाँ पसन्द होइ, आ पसन्द नहि हेतै जबरदस्ती बियाह कऽ देबै। बादमे अगर किछु हेतै तऽ बेटी कहतै, बाबू कहै छलियै नहि बियाह करै, जबरदस्ती बियाह करा देलक। हूँ, हमहूँ कहै छलियै बेटीके नहि पसन्द छै। कए गो लड़का घुमलहुँ, तोरा कहै छलियौ बियाह करबही? हँ, ई लड़का देखी एना छै ओना छै। कखनो रूपपर छाटि दै छलए, कखनो पढ़ल लिखल नहि छै, कखनो सम्पदशाली नहि छै। आँय, आ तू ई कुकर्म कऽ लेले? आँय, के कथीके कमी रखने छै? किछो के नहि। कथीके कमी रखने छै? पढ़ेलियौ लिखेलियौ, नीक नीक कपड़ा लत्ता सब चीज देलियौ तोरा, देलियौ ने? जा दो बाबू, हमरा नसीब में यह लिखल रहे की दाग लागऽ के। दाग लागऽ के जे बच्चा पेटमे लऽ कऽ। हँ, आ अहिना जे छै से तू पूरा गाममे घूमे, लोकके पता चलतै तऽ की कहतै? क्या हो घंटी काका, बियाह बेटीके नहि केलहक आ बेटीके पेटमे बच्चा कतऽसँ? तखन की जवाब देबै गे? समाज हमरा चलऽ देत? जा दो, ई हमर प्यार के निशानी छी, हम ओकरे सहारे जी लेबै बाबू। गै, प्यारके निशानी गै, आइ काल्हि लोक प्यार नहि करै छै, बुझली ने? अखन जतेक छौड़ा छै ने, सब हवसके पुजारी भऽ गेल छै। हँ, की नाम छै से नाम बता ने, कतऽ के छै? तू ओकरा बजा, बजा, बजा एहिठाम। अब ओकरा किया बजेबो? छोड़ दो, जब ओ अपनेबे नहीं करती हमरा। नहि, केना अपनेतै गे? नहि अपनेतै, पहिने बुझियै तऽ जे के छै। मनजनमा के बेटा छी कलुआ। गे, गामके मेनजन जे छै तकर बेटा कलुआ जे छै? बाप रे बाप! अरे, मतलब तोरा भेटबो केलौ, हँ, प्रेम मोहब्बत करऽके लेल, तऽ वएह कर लुठवा भेटलौ? की बुझलही जे ओकर बाप मेनजन छै गामके तऽ बड़का मातबर आदमी छै? जे ओ तऽ गौआँ ओकरा मेनजन बना देने छै। हूँ, घर पर तऽ खर छेबे नहि करै ओकरा। आँय, तऽ कथी सोचि कऽ ओकरासँ बियाह केली? नहि तोरासँ बेसी पढ़ल लिखल छै, ई एक नम्बरके गजेरी भंगेरी आवारा आदमी छै। हूँ, तकरा सङ्गे तू प्रेम केला गे? प्रेम केला तऽ जे ओ जे जे कहलकौ से से केला? आँय, आ हमर पगड़ी गिरबऽवला पेटमे लऽ लेला? नहि, बजा ओकरा पहिने, बजा ने ओकरा, ले। बाबू, बेकार में ओकरा बजबै छौ। नहि बजैए? मना कऽ देने छी तऽ गुआ गिंजन करऽके कोन जरूरी? तऽ चल ने, तोरे फाँसी लगा कऽ मारि दै छियौ हम। तू पहिने बजा ने, ओहिना छोड़ि देबै ओकरा। बजा, बजा ओकरा, बजा, बजा, बजा। बाप रे, हे भगवान! हेलो। हेलो। हाँ कालू, या की हाल खबर? की हाल खबर ठीक है। कहने रहियो ने फोन कहियो नहीं करबी हमरा, तोरा ब्रेकअप भए गेलै आ कहियो मिले जुले के बात नहीं होते। जहिया कहलै तो तहिया से कहियो फोन केने छलियो तोरा? तऽ किया फेर फोन केलियै आँय? कहलियो हमर शादी बियाह ठीक भऽ गेलै ने। शादी बियाह ठीक हो गेलै तोरा, अच्छा बात ना, शादी कर। तऽ करी बियाह। कार्ड उड तऽ नहि भेज सकै छियै, तऽ कहलियै कि एक बेर भेंट कऽ लेतै हमरा से तो। कथी भेंट कथी लए करबी? आखिरी बेर भेंट कऽ लेतै। ओ आखिरी बेर। हम तोरा कहने रहियो कि जब भऽ गेलै प्यार मोहब्बत जे जेना ब्रेकअप हो तऽ ब्रेकअप हो, आब नहि तू मिलबी नहि हम मिलबो, तऽ फेर भेंट करैके एहिमे कोन बात है? देखिए, आब हम सासुर चलि जेबै तऽ एक बेर सोचै छी कि कहुना छै तऽ हमर प्यार छै ने, तो नहि अपनेली हमरा से बियाह नहि केली, ओ बात अलग छै, कोनो बात नहि छै। कतऽ छी? तोरा जे नीक लगलो से केली। कहाँ छै आखिर? अङ्गनेमे छी, असगर छी। अंगनामे छै? आ तोर माय बाप कहाँ? माय गेल छी मौसी ओतऽ आ बाबू चलि गेलियै बाजार। अच्छा ठीक हो, आबै छी तऽ 2 मिनट लए आबि। ठीक छै। ठीक। ला सुन। हँ। आबिते किछु नहि बतबियै, बुझली ने? हम घरमे छियौ, पहिने ओकरा आबऽ दही। ठीक। ओहिना छोड़ि देबै? हूँ? पहिने तऽ इलाज करबै, इलाज, तकरा बाद जे हेतै देखल जेतै। ई कहियो फंसवा के छोड़त हमरा, जब हमरा गाँवमे इज्जत प्रतिष्ठा, बाप हमर मैनेजर। कथी लए बोलेलियै तोरा? हम ब्रेकअप केने रहियो कि हमर घर गाँव घरमे हमर इज्जत प्रतिष्ठा है, बाप हमर मैनेजर है। हम एहन बुझै ऊँच नीच छियै। नहि करबै तऽ फेर किया बोलेला? शादी होइ हो ना, बढ़िआँ तऽ बात हो। कहलियै आखिरी बेर तोरा से भेंट कऽ लै छी, सुन ने। हँ। तू हमरा से प्रेम करिहे, हमहूँ तोरा से प्रेम करी, एकटा बात करै कहियौ? छलियै, करै छलियै, अखन प्रेम करै छियौ? झगड़ा ने भऽ गेलै गे? कते खुश रहितियै जेना तू हमरा चाहै छलियै, हम तोरा चाहै छलियै। ई पेटमे के बच्चा हमर दुनूके छी। पेटमे के बच्चा, पेटमे के जे बच्चा है, तऽ हम तोरा कहने रहियै जते जल्दी हो शादी कऽ ले। ई बच्चाके हम नहि अपनेबो। हमरो घरमे इज्जत प्रतिष्ठा है कि नहि? हमरा बापके है कि नहि? पगड़ी खसा तोरा मन। एक बेर ठंडा दिमाग से सोचिए ने, हमरा अपना लेबै तऽ की भऽ हम कहने रहियो ने कि शादी बियाह नहि करैके है आ नहि करबो। से तऽ बुझल, लेकिन एक बेर ठंडा दिमाग से सोचिए। पूरा ठंडा दिमाग से हम सोचनी। ए, कथी शादी बियाह नहि करबी? कथी शादी बियाह नहि करबी? ए, चल, कहाँ से? शादी बियाह नहि करबी? तू तऽ कनि साल कोई नहीं आँय? यहाँ मार खियाब ले हैं। कनि बो ए, बट कुट्टी कुट्टी काटि देबो। ए, कुट्टी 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 काटि देबो, काटि। बुझली ना? कथी कहल भाव? इज्जत प्रतिष्ठा यदि चाहै छ तू हाँ। तऽ चुपचाप जे जे कहै छियौ सुन। ए। अरे, तोरा लाज कनिक बने भेल है बाप? बेटी के कहा ना, बेटी ए, के। बेटी के कहियै? तब की? बेटी के प्यार के झांसा फंसा लेलका। तोरा? तब हैं? की? तोरा फंसा लेलको? बाप रे बाप, बड़का जे है से बड़का खानदानी परिवार से तू छला ना? तब की? हैं? खानदानी परिवार से ए, पढ़ल लिखल छी, इंजीनियरिंग केने ओहो छी। तऽ बाप के यदि गाँव वाला मेन जन नहि बनेने रहितो ना, हाँ, तऽ नूनो पर रोटी नहि भेट तोरा। शायदे जे छौ। इज्जत आइ तोर भेटै बाप छौ। जे एक बोली बोले पूरा गांव एक हो जाए। हाँ, ओ गौआ के बुझही। गौआ के बुझही। घर पर तऽ खर नहि छौ आ बेटा तऽ रे यदि बड़का सुन, बाप बड़का छलो हँ, पढ़बो लिखबो केलही ने तऽ बुझतो जे पढ़बो लिखबो केला। आ तोरा कते हिम्मत भऽ गेलो रे जे तू हमरा बेटीके झांसामे लऽ कऽ हैं? दिमाग सठिया गेला हन। झांसा भी प्यार मोहब्बत के लिए। प्यार मोहब्बत के लिए। हैं? हैं? चलो, प्यार मारे मोहब्बत- लाने को चलो। हैं? चल कि नहीं? बियाह करबही? मारतो नहि तऽ जेल हम बियाह क्या कर। करब? हम कहि देने छियै, हम शादी बियाह नहीं करब। अच्छा, शादी बियाह नहीं करबही? हाँ। लेकिन ओकर इज्जत तू बर्बाद करबही। दुनू इज्जत तरफ से भेलै हन। दुनू तरफ से। इज्जत हमर नहि गेल। हैं? तो तोहर कथी इज्जत गेलो रे? कथी हैं? गेलो? कथी इज्जत हम गेलो? तोरा संगे रह चाहै छियौ तऽ तू हमरा हैं? अपनो ने दुनू तरफ से भेलै। ना, एहन बात नहीं है, तोरा हम अपना नहीं सकै छियौ, जानली कि नहीं? आ जे करऽ के छलो से कर, ओ ठीक केलही? हाँ। ठीक केलही? ओहन तऽ हम बहुते के साथ केने। बहुते के साथ केलही, बहुते के संग है। कथी कथी करै छौ? मार मार। बहुते के संग, बहुते के संग, बहुते के संग है, हैं? बहुते के संग है रे। बड़ा हाथ चले लगला, बुझला कि नहीं? छोड़ा। अगर हमरा अपन इज्जत के ख्याल नहीं रहते ना, हाँ, हम अपन इज्जत दुआरे जे छै, हाँ, हम किछु करै लए तैयार छी, बुझि गेली ना? छोड़ा। देख लेली ना, देख लेली ना प्यार करऽ के निशानी? हूँ। गै कोन कुकर्म कऽ देला हैं जे तोरा अपना अपनाबै लए तैयार नहि छौ हैं जा दो भोगतैयो हम अपन तोरा तऽ बाद में देखबो कथी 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 देखबै कथी देखबै कथी तोहर बाप नहीं रहता ना हाँ। उठा उठा बाजार दियो बुझला कि नहीं इज्जत करे छियै रे तोरा हम छोड़ि रहल छी ए। बुझली ना नहि तऽ तोरा तू बियाह नहि करतीही लेकिन हमरा अपने नहि तू पसन्द छै तू नहि पसन्द छै, कऽ दे ने, जहाँ करे एकर कऽ दे ने। घरवला बनऽ लायक नहि छै हम तऽ खुद नहि एहिसँ बन बढ़िआँ छै जकरा जहर खिया कऽ मारि देबै से ठीक ए, छै से जे कर मारि दह चाहे फेंक दह निकल हम तऽ निकलबे नहि तऽ कथी निकल निकल हे फेर कहले निकल निकल मारे ला निकल बुझला कि नहीं?